नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मतपेटिका छीन प्रयास बाद हवाई फायर कयल गेल मुख्य प्रशंसा। सिराहा में मतपेटिका छीन प्रयास कयल गेलाक बाद हवाई फायर कयल गेल अछि। जिला के करजनहा नगरपालिका 6 के जनता माबी बडहरा माला जन मतदान स्थल में जनता समाजवादी पार्टी आ नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के कार्यकर्ता बीच मतपेटिका छीन प्रयास भेलाक बाद प्रहरी 3 राउंड हवाई फायर केने अछि। स्थिति के नियंत्रण में लेबऽ लेल गोली चलाओल गेल जिला प्रहरी कार्यालय सिराहा के प्रवक्ता डीएसपी सुभाष बुढ़ाथोकी जानकारी देने छथि। स्वतंत्र उम्मीदवार नेता प्रभु शाह मतदान केने छनि। रौतहट क्षेत्र नंबर 3 स्थित मौलापुर मतदान केंद्र से ओ मतदान केलथि। मतदान के बाद ओ कहलथि, अपन अमूल्य मत के सदुपयोग क कऽ क्षेत्र सहित देश के सही मार्ग दिशा में राखऽ लेल अनिवार्य रूप में मतदान में शामिल होबऽ संपूर्ण मतदाता के समक्ष हार्दिक अपील समेत केने छथि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो मतदान केने छथि। ओ चंद्रनगर गाउँपालिका स्थित श्री दुर्गा भोखारी जनता मावि मतदान केंद्र में मतदान केने छनि। संगे महोत्तरी सर्लाही महतो सर्लाही 2 सँ उम्मीदवार समेत रहल छथि। नेपाल में पछिला 24 घंटा में थप 2 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 240 गोटे के कयल गेल नमूना परीक्षण में 2 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे यह अवधि में 14 गोटे कोरोना संक्रमण से नीक सेहो भेल छनि। एना स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार नेपाल में अखन कोरोना के सक्रिय संक्रमित 420 गोटे रहल छथि। धनुषा के बटेश्वर गाउँपालिका 1 चित्रपुर स्थित लक्ष्मी मावी मतदान केंद्र में एकीकृत समाजवादी आ नेकपा एमाले के कार्यकर्ता बीच झड़प भेल अछि। वृद्ध अशक्त सबके परिवार बाहेक के एकेटा व्यक्ति 2-3 गोटे के सहयोगी भ क मतदान करऽ लागल बाद विवाद भेल छल। एकीकृत समाजवादी के धनुषा जिला सदस्य राम उदगार महतो एमाले के एकटा कार्यकर्ता धकेलने बाद विवाद भेल बटेसर गाउँपालिका 1 के एमाले नेता उमेश महतो जानकारी देलनि। विवाद संगे क्षेत्र नंबर 4 के ख के उम्मीदवार समेत रहल नेकपा एकीकृत समाजवादी के नेता शत्रुघ्न महतो लगायत के नेता सब मतदान केंद्र में पहुँच क विवाद शांत केने छलथि। मधेसी आयोग के अध्यक्ष डॉक्टर विजय कुमार दत्त मतदान केने छथि। अध्यक्ष डॉक्टर दत्त जनकपुर धाम वार्ड नंबर 11 में रहल सकल भवन कन्या उच्च माध्यमिक विद्यालय में पहुँच क मतदान केलथि। मतदान केने बाद अध्यक्ष डॉक्टर दत्त सबटा मतदाता सबके उत्साहपूर्वक अपन अपन मतदान केंद्र में जाकर मतदान करऽ लेल आग्रह सेहो केलनि। अध्यक्ष डॉक्टर दत्त अपना संगे सबटा संवैधानिक आयोग के पदाधिकारी सबके निर्वाचन के स्वच्छ बनाबऽ स्थल अनुगमन विभिन्न स्थान में पहुँच क केने जानकारी सेहो देने छथि। जनता समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव आब देश में किनकर नेतृत्व में सरकार गठन हैत से एहि चुनाव के परिणाम एलाक बाद मात्रे कहि सकब जिक्र केने छथि। ओ एहि विषय में अखन प्रतिक्रिया देनाइ हतार होब सकैत धारणा सेहो रखलनि। दल बीच विभिन्न गठबंधन हेनाइ सेहो लोकतंत्र के अभ्यास रहल हिनकर टिप्पणी छल त विराटनगर 14 स्थित स्नाकोत्तर कैंपस के विज्ञान भवन मतदान केंद्र में आइ मतदान बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओ देश के राजनीतिक उतार चढ़ाव सँ लोकतंत्र परिपक्व आ संस्थागत भेल जिक्र केलनि। अध्यक्ष यादव नेपाली के भविष्य नीक रहल में अपने आशावादी समेत छी स्पष्ट केलथि। निर्वाचन आयोग सामान्य विवाद के आधार में मतदान स्थगित नहि करऽ लेल मतदान अधिकृत सबके निर्देशन देलक अछि। कतेको जिला में राजनीतिक दल उम्मीदवार वा निर्वाचन बहिष्कार कर पक्ष के कारण मतदान स्थगित भऽ रहल छल, मुदा आयोग स्थगित भेल मतदान कार्य तत्काल शुरू कर संगे साँझ 5 बजे धरि स्थगित भेल सूचना नहि टाँसन निर्देशन देने आयोग जानकारी देलक अछि। आयोग फेसबुक में लिखने अछि, साँझ 5 बजे धरि स्थगित भेल सूचना टाँस नहि करऽ निर्वाचन आयोग सबटा मतदान अधिकृत सबके निर्देशन देल गेल अछि। स्थगित करही पड़ल त निर्वाचन आयोग के पूर्व सहमति सेहो लेबऽ पड़त। नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली निर्वाचन में एमाले के बहुमत आव आ अगहन 15 गते के बाद एमाले के नेतृत्व में सरकार समेत बनत दावी केने छथि। भरतपुर स्थित बालकोट निर्वाचन केंद्र में मतदान के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओली निर्वाचन में एमाले के बहुमत आयत आ अगहन 15 गते धरि सरकार के नेतृत्व कयल जाइत जिक्र केने छनि। ओ एमाले के सरकार बनलाक बाद सहकार्य क क दल सबके समेत सरकार में आबऽ लेल जिक्र केलनि। ओली एमाले के बहुमत दे कऽ विभिन्न शक्ति सब एमाले के विरुद्ध में लागल टिप्पणी समेत केने छनि। युवा के भड़काव आ राजनीतिक दिशा विमुख कर काज भेलो पर जनता सचेत भऽ कऽ मतदान कऽ रहल हिनकर कहब छल। ओली निर्वाचन उत्साहपूर्वक रूप में सम्पन्न हैत जिक्र केने छलथि। प्रधानमन्त्री एवं नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउवा प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा निर्वाचन के लेल डडेलधुरा में मतदान केने छथि। ओ गनियाप धुरा गाउँपालिका के 80 ग्राम मावि रुखाखोल में रहल मतदान केन्द्र ख सँ मतदान केलथि। ओ डडेलधुरा सँ प्रतिनिधि सभा सदस्य में उम्मीदवार रहल छनि। अपने मतदान केने तस्वीर सामाजिक संचार में रखैत देउवा कहलनि, हम मतदान क चुकल छी, अहू सब मतदान में सहभागी हो। नेकपा माओवादी केन्द्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड गठबन्धन भीतर अखन धरि प्रधानमन्त्री के बनता एहि पर बात नहि भेल जिक्र केने छथि। चितवन के मतदान बाद प्रचण्ड निर्वाचन के बाद प्रधानमंत्री के विषय में आराम से बातचीत कयल जाइत दावी सेहो केलनि। ओ प्रधानमंत्री के कारण गठबंधन नहि टूटे कहैत संविधान समृद्ध में प्रश्न रहल धरि गठबंधन कायमे रहत जिक्र केलनि। ओ निर्वाचन में गठबंधन स्पष्ट बहुमत आनत सेहो दावी केलनि। संगे ओ आवधिक निर्वाचन होब महत्वपूर्ण बात रहल संगे निर्वाचन समय में सम्पन्न हेनाइ संविधान आ व्यवस्था ठीक ढंग से काज कर रहल प्रमाण पेश भेल जानकारी देने छथि। कैयौँ जिल्लामा गएँ, लुम्बिनीका कैयौँ जिल्लामा गएँ, पूर्वाञ्चलका कैयौँ जिल्लामा गएँ, बागमतीका कैयौँ जिल्लामा गएँ। त्यसले हेर्दा देशैभरि घुम्ने भित्र परेको छु म। र मलाई खुसी के छ भने देशैभरि चाहिँ प्रचार अभियानमा जाँदै गर्दा एउटा राम्रो माहौल निर्वाचनको पक्षमा र गठबन्धनको पक्षमा बनेको छ। मलाई विश्वास छ गठबन्धनले आरामसँग बहुमत ल्याउँछ र गठबन्धनकै सरकार बन्छ। अब प्रधानमन्त्रीका उम्मेदवार त धेरै छन् अहिले, कुरा बोल्नुभयो त। नेपाली कङ्ग्रेसभित्र पनि शेरबहादुर देउवाजीदेखि लिएर अब गगन थापा अरूले पनि थुप्रैले दाबी गरिराखेकै छन्। त्यसकारण अहिले हामीले प्रधानमन्त्रीको टुङ्गो लगाएका छैनौँ गठबन्धनभित्र। अब यो निर्वाचन सकिएपछि जस्तो मैले पनि सबैतिर भनेको छु कि प्रधानमन्त्री हाम्रो लागि समस्याको विषय हुँदैन, आरामसँग सजिलैसँग त्यसलाई हल गरिन्छ। अस्ति शेरबहादुरजीले पनि डडेलधुरामा सायद भन्नुभएको छ, हामी सल्लाह गरेर जे गर्न पनि हामी तयार। प्रचण्ड चितवन अपन घर रहल आ गोरखा 2 अपन निर्वाचन क्षेत्र रहला से दुनू पहिल प्राथमिकता में पड़ल धारणा रखलथि। नेपाल समाजवादी पार्टी के अध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई मतदान केने छनि। पालुङटार नगरपालिका 1 खोपटाङ स्थित अन्नपूर्ण मावि के मतदान केन्द्र से ओ मतदान केलथि। मतदान के लेल आए गोरखा पहुँचल भट्टराई भिनसर 11:05 में मतदान केने छलथि। निर्वाचन के विरोध करैत काठमाडौँ के माइती घर में प्रदर्शन केने नेकपा बहुमत के कार्यकर्ता सबके प्रहरी नियंत्रण में लेने अछि। देशभरि मतदान भ रहल समय निर्वाचन के विरोध में प्रदर्शन केने समूह के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। निर्वाचन बहिष्कार करऽ पड़ल कहैत नाराबाजी सहित प्रदर्शन में उतरल किनका सबके तभी प्रहरी नियंत्रण में लेने छल। प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा सदस्य निर्वाचन में पहिल बेर कारागार में रहल कैदी बंदी मताधिकार के प्रयोग केने छथि। मतदाता नामावली में नाम समावेश निर्वाचन कसूर में सजाई देल गेल बाहे के कैदी बंदी प्रतिनिधि सभा के समानुपातिक दिस मतदान केलनि। उपत्यका भीतर काठमाडौँ 2 आब ललितपुर के एकटा कारागार में रहल कैदी बंदी मध्य 182 गोटे मतदाता नामावली रहल छथि। जाहि अनुसार ललितपुर स्थित कारागार से 51 गोटे कैदी बंदी मतदान केने कारागार कार्यालय ललितपुर के प्रशासक एवं मतदान केंद्र के मतदान अधिकृत बद्रीनाथ गोरेले जानकारी देने छथि। अहिले कारागारमा 1400 प्लस कैदीबन्दीहरू छन्। त्यसमध्ये मतदाता नहुने एमा नाम भएका कैदीबन्दीहरू लाई चाहिँ यस निर्वाचनमा सहभागी गराउन सकिएको छ। जसमध्ये 51 जना कैदीबन्दीहरूले चाहिँ मतदान गरेका छन्। साथसाथै यो मतदान कार्यमा संलग्न हुने कर्मचारी सुरक्षाकर्मीहरूलाई पनि यही केन्द्रमा मतदान गर्ने व्यवस्था मिलाइएको छ। अहिना ओ कारागार में खटल कर्मचारी सेहो मताधिकार प्रयोग केने जानकारी देलनि। निर्वाचन आयोग एहि बेर सँ मतदाता नामावली में नाम समावेश भेल मुदा मतदान केंद्र में नहि खटल कर्मचारी वा सुरक्षाकर्मी, वृद्धा आश्रम में रहल व्यक्ति, निर्वाचन कसूर में सजाई भेटल बाहे के कारागार में रहल कैदी आ बंदी लगायत के व्यक्ति के प्रतिनिधि सभा के समानुपातिक निर्वाचन प्रणाली दिस मतदान के व्यवस्था मिलाओल गेल छल। एहि के लेल देशभरि 141 अस्थायी मतदान केंद्र सेहो निर्धारण कयल गेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।